टिकिया वाला ओ साबुन धोइत धोइत कल पर खत्म भ गेलै। मलकिनी ओकरा ओतै से इशारा देलकै बौका के कि हेरो बौका, जो असोगर्था दोकान से एकटा 501 साबुन लऽ आ। बौका ओतै से कहै छै, ए, ए, मतलब हम नहि बुझलहुँ, हमरा ठीक से कहू। मलकिनी ओकरा फेर से कहलकै, कहलकै एकरा फेर जे कहबै 501 साबुन लऽ आ तऽ फेर ई कहतै, तैसँ नीक एकरा इशारा मे समझा देल जाओ। मलकिनी ओकरा ओहि कॉले पर से इशारा कऽ देलकै कि 5 0 1 लऽ आ। बौका चलि गेलै सोगरथा दोकान पर मे आ सोगरथा के जाकऽ कहै, हे ई हे ई। सोगरथा कहलकै की भेलै रौ, रो की लेबही से नहि कह। बौका कहलकै, ए, ए, हे ई हे ई। सोगरथा के दोकान पर में स्टाफ रहे रजुआ। सोगरथा पूछलकै, रो रजुआ, तू बुझै छही बौका की मांगै छै? सोगरथा के स्टाफ रजुआ बड़ खच्चर। कहलकै, मालिक ई बौका मांगै तांगै नहि है, ई बौका अहाँके गारि पढ़ैया। सोगरथा तुरंत खिसिया गेलै, अरे बौका तू हमरे दोकान पर आबि कऽ हमरे गारि पढ़ै छै? बौका कहै छै, हम तऽ अहाँके गारि नहि पढ़ै छी, हम तऽ अहाँसँ साबुन मंगै छी 5 0 1। सोगरथा के फेर से समझ में नहीं एलै। सोगरथा पूछलकै रजुआ के, अरे रजुआ, ई कह जे बौका जे मंगै छै से तू बुझै छही? रजुआ कहलकै, मालिक ई बौका मंगै नहीं है, ई बौका अहाँके गारि पढ़ैया। मालिक कहलकै, ई कह जे बौका गारि कोन पढ़ैया, सार के मारि कऽ एतै सुता देबै। बौका कहलकै, रजुआ कहलकै, मालिक ई अहाँके कहैया अहाँके 5टा बेटी है, ओ एक पर एक है, ओहिमे से एकटा कहैया दऽ देबऽ ले। तऽ तैं कहलहुँ जे आइ काल्हि बौको बता से बौक बता नहि रहलै। धिया पुता के बात कही सरकार, तऽ एकटा छौड़ा के देखियौ रोज स्कूल से घर, घर से स्कूल, स्कूल से घर करैत 9 किलो के बैग कन्हा पर रखने घर से स्कूल, स्कूल से घर करैत। हमरा रहल नहि गेल, हमरा रहल नहि गेल। हम ओहि बौका के बच्चा के कहलियै कि अरे तू केमा में पढ़ै छही? आइ काल्हि के धिया पुता तऽ बुझले अगबे बपजेठ होइ छै, निच्छा बपजेठ। ओ छौड़ा हमरा कहै, अहाँके से कोन मतलब है, हम चौथा में पढ़ै छियै। हम कहलियै, अरे तू चौथा में पढ़ै छही तऽ 2 कान से 20 कान तक आबै छौ? ओ छौड़ा बड़ा इतरा कऽ कहै, हमरा स्कूल के मैडम के अबिते ने चकाना, हमरा 2 कान से 20 कान तक अबैया। पहिने अबै छलै, अखन कतौ कतौ गड़बड़ा जाइया। हम कहलियै सबटा छोड़, ई कह जे 3 में 2 जोड़बै तऽ कते हेतै? ओ छौड़ा कहै, मास्टर साहब 3 में 2 जोड़बै तऽ 3 में 2 जोड़बै तऽ कनि फरछिया कऽ कहू, हमरा समझ में नहि आयल। हम कहलियै, तू मानि ले तोरा ले 2 रुपैआ छौ, 3टा रुपैआ हम देलियौ, कह कते रुपैआ देलौ? हमरा कहै, झूठा कहीं के नहि, तनि कहियो चरनिया चॉकलेट देबे नहि केलक आ कहना 3टा रुपैआ दैया। हम कहलियै, मानि नहि ले। से छौड़ा कहै, हम किया मानि लिअ यौ, कलंक अपना ऊपर हम किया लिअ, हम अपने मने किया मानि लिअ? हम कहलियै, सुन, तोहर बाप 2टा आम के गाछ रोपलकौ तऽ ठीक, मैं 3टा कटहर के गाछ रोपलकौ तऽ ठीक, कह जे कएटा भेलौ? ओ छौड़ा नहि कहलक। ओ छौड़ा सोचैत सोचैत हमरा बाद में कहै, मास्टर साहेब 3 में जे 2 जोड़बै ने तऽ 7 हेतै। हम कहलियै, अरे 3 में 2 जोड़बै तऽ 7 हेतै, तऽ हँ ओहिमे एको इंची कम नहि हेतै। हम कहलियै, मत तोरी के इंची टेप की करऽ एलै? ओ एहन सौभाग्य जे ओहि स्कूल के मैडम ओहि जगह जाइत रहै। हम कहलियै, हे सुनू। कहलकै, की भेल? कहलियै, एहि छौड़ा के पुछलियै 3 में 2 जोड़बै तऽ कते हेतै? ई छौड़ा 7 कहलकैया। ओहि स्कूल के मैडम जी हमरा कहै है, एहि छौड़ा के 10टा रुपैआ दियौ, पार्ले जी बिस्कुट खेतै। हम कहलियै, ई कोन बात भेलै रौ, छौड़ा बड़ सुधरलै, 5टा रुपैआ दियौ बिस्कुट खेतै। कहलकै, अहाँ नहि ने बुझबै, जहिया हमरा स्कूल में ज्वाइनिंग भेल रहै तऽ छौड़ा सब पूछने रहियै 3 में 2 जोड़बै तऽ कते हेतै? ओ छौड़ा हमरा 13 कहने रहै। ओ तऽ हमरे सन मास्टरनी एकरा हाथ लगलै, जेकरा खींच खींच कऽ खींच खींच कऽ 7 पनलकै आ धीरे धीरे 5 पर लऽ एतै। आउ अहिना धीरे धीरे अहाँ सबके खींच कऽ जगह पर लऽ आयब। बरियातियो लोकनि के बीच मौजूद छथि।